सब गोटा के गोर लागै छी, प्रणाम करै छी और एहि व्लॉग में अहाँ सबके स्वागत करै छी। गाइज आइ हम जा रहल छी अपन बेस्ट फ्रेंड से मिलऽ के लेल, मतलब ओकरा संगे हमर छोटा सा एगो डेट जकाँ छै। तऽ अहाँ सब देख सकै छियै कि गाम से हम निकलि गेलियै पैदल, ओ बस डेपो पर हमर इंतजार कऽ रहल छै। और आइ हमसब सेम सेम कलर के ड्रेस पहिनलियै ये, जेनाकि अहाँ सब गोटा देख सकै छियै, हवा हमर इंतजार कऽ रहल छै। है कर दो, वीडियो डाल दो। वीडियो डालो मेरे। हमारी सवारी गाड़ी बुझा दीदी अपन सास के मोबाइल ठीक करावे ले। बहुत दिनों बाद हम लोग साथ में खाने आए हैं कुछ। कैसा लग रहा है? क्या लगे छा? बहुत अच्छा, बहुत अच्छा। बहुत दिनों बाद, मतलब मिललिया तो पहले, बट एना घूमा साथ में काफी साल। और शायद हमारा लगे तो शादी शादी टाइम में, साथ में शादी से पहले गाइस कुछ दिन पहले एक संगे आयल दरभंगा, तखने खाना वाना साथ में कुछ खेने रहिए। हम लोगों ने सेम सेम कपड़ा पहना है गाइस, सेम कलर का। एकर बियाह भ गेलै, ई हमरा धोखा दऽ देलक, लेकिन तैयो आब अपन हस्बैंड के धोखा दऽ कऽ हमरा से मिलाय। बियाह नाम ले भेल छै, लेकिन प्यार हमरे से करै छै, तऽ जीजाजी के धोखा दै छै खाली हमरा लेल। हमारे खाने का सामान आ गया गाइस, this is rap. कहाँ सबटा उड़ल जाइ छै। बहुत टेस्टी है गाइस, बहुत टेस्टी है। और गाइस ये सच में बहुत ज़्यादा टेस्टी छलैया, गुड़िया के भी बहुत नीक लगलै। और काफ़ी टाइम बाद हमसब एना मिलल छलियै ने, तऽ हमरा काफ़ी नीक लागि रहल छलै कि मतलब एना तऽ बहुत सारा टाइम जाइत रहै छियै बाहर खाइत वाइत, बट एकरा संगे गेनाइ ने बेस्ट फीलिंग। चाहेंगे कि जीजाजी आप जलें, लेकिन हम चाहते हैं आप जलें। एक ही ग्लास में 2 स्ट्रॉ डाल के हमने पिया। ओह, सनेस भेजल के सासुर ला, बेटा लेल। कौन बेटा के? छोटका बेटा। अच्छा, यही छोड़ी के छुटले दियोर से बतिया लगले। दियोर आयल छलै एकर। आधा घंटा में घर पहुँच जतियै, अब 1 घंटा लगतै। देखियौ ना कनी वहाँ से जे हमरा सबके कनिक लेट के वजहसँ हमरा सबके ट्रेन छूटि गेलै। आइ हमरा सबके एहन प्लान छलै कि हमसब ट्रेनसँ जाइ, लेकिन फिर ऑटोसँ जाय पड़ल घर। और एहिके साथ गाइस व्लॉग के कऽ रहल छी समाप्त। एकर भैया रिसीव करऽ आबि गेल छलखिन हमरा सबके, तऽ गाड़ीसँ जे छै से हमरा सबके घर पर छोड़ि देलखिन। और अहाँ सब गोटा देख सकै छियै। एहिके साथ हम व्लॉग के कऽ रहल छी समाप्त। अपन अपन ध्यान राखू गाइस, लव you all और बाय बाय।